नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सबके स्वागत है हमारा फिर से यूट्यूब चैनल और विभिन्न पेजेस पर। तो हम हमर साथी आ गेल छी हम शमसी कन्हवा बॉर्डर शमसी शंकर चौक पर एगो फैंसी और गिफ्ट हाउस दुकान में, और वही बने है ना हमनी सबके गिफ्ट लेवे के छै। तो हमर साथी पहले है ना गिफ्ट एगो सिलेक्ट कल के राजू फटाफट नाम लिख के है ना गिफ्ट ओकर रेडी हो गेल। तो राजू के गिफ्ट के बाद है ना हमरो पालो आ गेल, तो हम अपना गिफ्ट के भीतर भी हमहू नाम लिखे लगली। तो बहुते साथी सबके हमर नाम न मालूम होत, तो देख सके छी हमर नाम की है। तो गिफ्ट पर नाम लिखला के बाद है ना फिर से हमर गिफ्ट है ना पैकिंग भे गेल। तो अहू गिफ्ट पर है ना हम अपन नाम लिख के है ना और चढ़ा देलिए। शमसी कन्हवा से हम सब आके है ना फटाफट घरे अलिए और रेडी हो गेलिए, और रेडी होके है ना हम सब आ गेलिए ससौला साथी के घरे। केकरा घरे? तो संजीत के घरे, हमर जिगरी यार के घरे। कैला तो इनका भैया के है ना शादी छै, तही में हम सब शामिल होय के लेल आ गेल छी ससौला गांव में। हम सब अलिए अलिए ताले है ना गांव में डीजे घूम घूम ले लेबा हल, तो हम सब लेट से अलिए। तो देख सके छी अहाँ सब है ना लड़का के गाड़ी भी सज उज के रेडी भ गेल हब। तो भैयाती जाय के लेल है ना माहौल भी गरम भ गेल हब। देख सके छी अपने सब सब गोला है ना रेडी भ गेल है। रेडी होला के बाद है ना हमरा और हमरा साथी के दे देलक एगो काम संजीत दोस्त, और कहलक कि जाओ लड़का लड़की वाला पोस्टर है ना हरेक गाड़ी पर है ना साइट दियो, कहला कि है ना प्रशासन है ना नहीं रोकते और टोक शोक नहीं करते, कहला कि है ना जाय में है ना इजी होते, तै के लेल है ना गाड़ी पर है ना हमनी सबके दे देलक बैनर लगावे के लेल। तो आगे है ना बहुत हम सब है ना जीप और ट्रैक्टर और मोटरसाइकिल पर बैनर लगा देलिए, और फाइनली है ना लड़का के है ना गाड़ी पर भी हम सब लगा देलिए बढ़िया से, और है ना हमारा बाइक पर भी लगावे के पालो आ गेल। तो साथी के कहली बढ़िया से साइड दियो, प्रशासन है ना नहीं रोके, देखते मात्र है ना लड़का लड़की के नाम है ना छोड़ देते कि आई के शादी है, तै के लेल है ना हम अपनो गाड़ी पर है ना लगा देलिए। सब काम निपटेला के बाद यो साथी सब फिर एंट्री हो गेल हमरा दूल्हा भैया के रंजित के अपना दुल्हनिया और ससुराल जाय के लेल। सामने देखो तो सामने आइए ना, भूतिए ना इधर ताकिए। हम देखली खोज जाके लाते वाला, हां देखली हम। अरे देश में पांच गाड़ी है। डालते दिया जा रहा है। तो साथी सब हम सब रेडी होके है ना अपना धनो के लेके I mean bike के लेके है ना रेडी होके आप जा रहल छी बरियाती। तो कहाँ से कहाँ? अपने जिला महोत्तरी के रामगोपालपुर नगर पालिका के ससौला गांव से है ना अपने महोत्तरी जिला के गौशाला नगर पालिका के भरतपुर गांव के लेल है ना हम सब ससौला से भरतपुर जा रहल छी बरियाती के लेल। मोबाइल रिकॉर्ड कर। तो फाइनली गाइस हम सब गौशाला निगोल चौक पे आ गेली की रे। ए संजीत के काटनो सरा। अभी फिलहाल हम सब आ गेली भरतपुर गांव में। 10 बज गेल, रात के 10 बज गेल। ड्राइवर साहब तो देख सकते साथी सब है ना, हम सब भरतपुर गांव में आ गेली। और देखो शायद लड़की की है ना डीजे बाज रहा। गाड़ी खुला है। तो साथी सब है ना सब गोरा आ गेल छी हम सब भरतपुर गांव में। और यहाँ है ना गाड़ी खोले के बात जे कहलकै है ना आदमी के सबके सबके है ना अपना अपना ठाव पर है ना कहिए शिफ्ट हो जाए के लेल। और जे व्यवस्था है लड़का वाला के तरफ से वो है ना अपन अपन लेल जाओ। तो व्यवस्था हब दारू बियर और चिकना हब। और वो कनी सबके है ना सब गोरा के है ना सीट पर राख के है ना सब गोरा के एक बाई एक क के है ना सामान सब वितरण करिए संजीत दो। और देखियो अवस्था एहन है कि बोरा तक में है ना पैक करके लावे पड़ले, आदमी सब बहुत आयल छी हम सब। तो साथी सब है ना बहुत बरियाती सब के है ना पार्टी चल गेल। तो हमन सब के कुछ लेट भे गेल। तो हमन सब है ना एगो गाछी में आ गेली सोमवार के पछाड़ी में। और वही बने है ना सब संजीत के साथी सब है ना हम सब मिल के है ना अब यहाँ है ना पार्टी मना रहल छी। अब देखो इहे इहे सब है ना व्यवस्था है। अभी तो कथी तो साथी सब सब साथी सब मिल के है ना अपन पार्टी चट कर दिलिए। और हम सब आ गेलिए डीजे में नाच करे के लेल। ताले जाले अली अली ताले है ना बहुत दूर आ गेल वाला लड़की के घर तक। तो फटाफट हम सब जाके है ना डांस करे लगलिए। देखिए पूरे रिकॉर्ड कर लिए। बम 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 बम। समस्या। बंद कर, बंद कर। तो साथी सब अपने सब देख रहल छी इहे अब स्वयंवर के पंडाल और यहाँ से हम सब एंट्री करे छी। आब डीजे सीजे पर हम सब खूब नाच झूम लेली और जाय छी आब स्वयंवर देखे के लेल पंडाल के भीतर। आ देखियो कते बड़का है ने पंडाल है और बहुत ही लंबा चौड़ा है ने अथी पंडाल है बनल। इधर लड़का है। ए राजा बैठ लाइट रे छुटू रे जा जा तोरे किनका जा रहा था यार सिंह ना लौड़ा दिखे जे तू रे छोटू रे हमारा जा रहा था दो बहुत खाओ ने ए घुसा जाता बैग ले ली है। ए छोटू ए ए लाइन तो ना जाती के ना लाइन तो ना एगो पछाड़ियो ना। ए ध्यान कहाँ है सीट? मेरे जूतो खुल गए। फेंक दे हम बाहर। देख सकै छी सोमवार हबा, ई सोमवार हबा। और देखियो लड़का के ना तंग कर रहल, कते मांग रहल, देखा ना रहल अब यहाँ से। चश्मा अच्छा से ही है। और ये देखियो सोमवार के डेकोरेशन, सोमवार के डेकोरेशन। और ये चमकी घी वाला। देखियो केना काव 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 होय रहल। ठीक है लगाओ, ठीक है। ओ कैची वाला भाई, गांव समाज के लड़का सब एहने होइ छै। काजल रघुवंश। तो साथी सब बहुत रात हो गेल रहल, तो हम एक नींद मार लेलिए। ताले है ना लड़की सब आ गेल, ताले है ना पूरे मोमेंट है ना कैप्चर न कर सकलिए। वीडियो कर सके। दुल्हन के है ना स्टेज पर चढ़ला के बाद है ना चारू राउंड है ना घूमे पड़ियो, दूल्हा के है ना फेरा लगावे पड़ी कलश लेके, और कलश लेला के बाद है ना हमनी सब के है ना मोबाइल बंद करा देलको एक आदमी, और जब तक है ना हम सब कनका चोरा उरा के बात कैला के बाद है ना वही आदमी से कनका है ना चोरा उरा के है ना ई वीडियो है ना शादी होला के बाद मतलब सिंबल पर ले लिया। शुभ विवाह संपन्न होने वाला है भैया। संभव पर बहुत बड़ा चढ़ला, मगर हम कैप्चर कैलिए लड़का के पापा के, और है ना बर वधु के आशीर्वाद दिल के हजार हजार के नोट से। लड़का के पापा के बाद है ना हमर साथी राजू चढ़ गेल स्टेज पर, और लड़का और लड़की के है ना गिफ्ट देवे के लेल फोटो सेक्शन में लाई गेल। ओहि के बाद है ना हमर साथी संजीत है ना चढ़ गेल अपना भैया भाभी से आशीर्वाद लेवे के लेल और सिंबल पर, और आशीर्वाद लेला के बाद है ना फोटो सेक्शन में लाई गेल। तो साथी सब ये दोनों साथी स्टेज पर चढ़ला के बाद पालो आ गेल हमर, और हम स्टेज पर चढ़ते मात्र गिफ्ट देवे लागी कहलिए कि लड़की सब साइड के हबो ने से कान में चाव मारे लगल। तो साथ सब गिफ्ट जे समझे से ले लेबही इहे गिफ्ट है, त गिफ्ट में की है से हम अहाँ सबके कहब न आ न खोल के देखायब। ई तो भैये भाभी है ना खोलत त देखत, और एकरा नहीं सबके है ना मालूम चलत। वही दू गो मंगाल को एगो हमरा दे, एगो ओकरा दऽ दो। देखिए रंजीत के बियाह में है ना, संजीत के भैया के बियाह में कथी कथी नाश्ता है, समोसा, गांजा, रसगुल्ला, ऐसा देखिए खा गेले, तनिको शर्म विचार ले। अब एहिमे है अलुआ। गांजा खा के लाग जात नशा। रे कथी खाइ छी हलुआ ला ला न छेद हो कनी सब नहीं नहीं लगे छै कह देला ठीक। नाश्ता खैला के बाद फटाफट है न खाना खा ले लिअ साथी सब। तो साथी सब खाना खैला के बाद है न हम आ गेली मरबा देखे। मरबा देखे आइलिय तो देखली एहन मरबा है, देखियो ई अइलिय न तो घुमौआ मरबा है से पता लगल। और एक एगो बांस पर है न ठाड़ कर देल है, इहे डेकोरेशन है मरबा के और नचा के अपने सबके हम देखा रहल छी और इहे मरबा हवा। साथी सब सोमवार पर शादी भ गेले दाजू के, अब होते है न घर में बियाह यानी कि मरबा में और वही बने है न मेन बियाह होय। तो साथी सब वीडियो के अंतिम में आ गेल छी तो दाजू रंजित के और भाभी अंबिका के कहे चाहे छी कि wish you happy married life, अहाँ सबके जीवन मैरिड लाइफ एकदम खुशीमय बीते। गोर लगवाई भी कका। तो साथी सब अहाँ सबके स्पेशल thank you कहे चाहे छी कि अहाँ सब ई मिनी ब्लॉग है न अंतिम समय है न देख देलिए ताहि के लेल अहाँ सब एहने साथ सपोर्ट करैत रहू, उन्नति प्रगति होबे करतै। Thanks for watching this video. के साथ बीत कर पहला welcome करी। ताली बजा रे, ताली बजा। हाँ हाँ हाँ। ला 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 ला। दिए तो ना क्या हो रही है? एक ही बारी शादी हो रही है। 100 रुपये दियो भैया। हे 100 टाइम दाग दे और पका उका ना दियो। केते खा बहुत खेल ना ना खा रहा आधा टांगा खा रहा, टांगा खा रहा। तो गाइस यहाँ के प्रोसेस एते तक प्रोसेस रहला। आइ के मिनी ब्लॉग यहीं तक बंद करै छी, मिल छी नेक्स्ट मिनी ब्लॉग में।